जोर जोर से बाजी ना। तू बाजी ने गे। फोन आयल छै। ले लो मास्क ले लो, कोरोना वायरस से बचो। क्या बोलता है? कतऽ से बोलता है? ले लो। के चुप? के चुप ना, पार्टी के फोन आयल छै मास्क लेबे वाला के। हाँ हेलो। ले लो मास्क ले लो। क्या चुप ना, पटना से बोलता है। हाँ कथी कह रहा है? वो 10,000 मास्क चाहिए। मैगी बाप रे बाप। हेलो। में आ लेबै। हाँ अब ठीक है, ठीक है रखिए, हम पहुँच रहे हैं, पहुँच रहे हैं। और मान केलको। हाँ हाँ ई बेच ले छै तब और कहने तो बचले छै यार। एक बोरा छै। हाँ, चल चल जोर और जोर से महीना बाज में ना। अपना आरके 1 करोड़ कमा लेबै। ले लो मास्क ले लो। ए ले लो ले। घरे घरे आयल छियै दै ले मास्क। कोरोना चल ना भाइरस आगू गे। बिसरि गेलियै चौरी नहि तऽ। कोरोना वायरस बीमारी छै, कहि ना, कोरोना वायरस बीमारी से बचने का उपाय ले लो। कोरोना मास्क ले लो। वायरस से बच जाओ, कोरोना वायरस से बच जाओ। जब बुढ़िया तो बचेबी गे। हाँ कहि ना, कोरोना वायरस बीमारी से बचने का उपाय ले लो, मास्क ले लो, मास्क लगा। माछ ले लो, ले लो माछ ले लो, वायरस से बचू, वायरस से गे। बचिए। ए बुढ़िया, बुढ़िया गे, जब माछ नहीं हो जाए गे, तऽ मास्क हो छै मास्क। चल चल हम चिचियाबू तोरा साथ। चल। कहि कहि मास्क ले जाओ, माछ ले जा। फेर कहै छै माछ ले जा। चल वायरस से बचू। चल चल बारह कहै छै। धीरे धीरे मास्क को बिजनेस बढ़ाएंगे, कोरोना वायरस के लाते से मार के भगाएंगे। बहुत जल्दी में भगा देंगे ये कोरोना का। ना हाँ जब बिहार में जब दारू बंद भेलै ना, हाँ तो बड़का बड़का गरीब गरीब पसीनिया सबके किस्मत टांग उठा देलकै। आ ले लो मास्क ले लो, वायरस से बचो। आब है छै फेर वायरस कहै छै। है छै कि आ आ कोरोना वायरस जे भेलै तऽ ललिया के बिजनेस मास्क के एते बढ़ि गेलै कि एहि बेर तऽ बाप रे बाप। अपना धनिक भए जेबै, पूरे धनिक हेबै कनि मनि। 4 कट्ठा तोरा नाम से आ जा 4 बीघा गलते बोला। 4 बीघा छै गे हमरा नाम। ये कमाबै मास्क बेच बेच के तऽ पाइ की करबै बुढ़िया? 4 बीघा तोरा नाम हाँ। कीन देबो, 8 बीघा। आ तोरा ला हाँ। एगो बीड़ी के फैक्ट्री खोल देबो। नहि पीबै, आइ काल्हि बेमारी चलल छै, ओ पैसा बचि जेतै। हमर मियाँ कितने ओ समझदार पैसा भऽ बचि गेलै। जेतै। मियाँ गो। हाँ। लऽ ने, लऽ लिअ। बाप रे बाप, कते तू समझदार भऽ गेली। आ बीड़ियो छोड़ि देबै हम। हाँ। बीड़ी छोड़ि देबै, 1 बीघा आओर लेबै बीड़ी के पैसा के। हाँ। आब ज्ञान सुन ना, खुलि गेलै हमरा। जोर जोर से चिचियाई ना। हाँ। मौगी सब एते ले लो माछ ले लो। माछ कहै छै, आइये। माछ कहै छै। माछ बेचै छियै? माछ माछ। माछ मुँह में लगबै वाला। गे मुंह में घाहू वाला लगाल जाइ छै बुढ़िया। अच्छा ई जे ओए। छै आँय? आँख या कि आलू के फाँक या कि बट्टाम लागल या, देखै नहीं छियै? बीमारी के उपाय छै कोरोना वायरस के लत खोर इलाज। ओ से छियै? मास्क, हाँ ई लगाइए दनादन कतौ जाइए किछु से नहीं होगा। एहने हम देखलियै हन राजविराज वाली काकी के मुँह में सुबह सुबह लगैने छलै। हमरे से की न रहे ई बड़का बड़का के काकी के लग गया है तो ऊ तो राजविराज वाली काकी होगा। अच्छा सुनू ने, हाँ। तऽ कते में दै छियै? ई छुइए मत, वायरस घुस जाएगा इसमें। हम छुएगा, डिटॉल से धो के आया ना हाथ ना माई। हाँ तब बेचै छी। हाँ। लए सोना के ई साबुन से हाथ 120 धोने रुपया। छी। 120 रुपैआ? हाँ, जा रुकिए रुकिए अभी 1 मिनट। फोन करी ने कते में लेली कते में बेचऽ पड़तै। कुणाल जी। हाँ क्या बोलता है? हाँ ललिया बोल रहा है, बोलो। अरे सुनू ने तऽ फोन करब बाद में। हाँ कतऽ से बोल रहा है? जाहि से आबै छै ओकरा बुझऽ पड़तै ने कंपनी हाँ, के। हाँ, तबे अहाँ माल आबै छै ओतै से। मैं के कोई एक ठेला भेज दो। एक हेलो। ठेला। अरे सुनू ने तऽ आ 500 वाला पीस है आ एगो 120 वाला पीस है, 50 रुपया वाला दे दिए 20 रुपया में। हाँ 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 हो जाएगा। अरे सुनू ने तऽ फोन करब। ए औरत पागल है क्या? चुप। हाँ अभी रुकिए, हाँ, देते हैं देते हैं। हाँ हाँ हे, एना करबै तब तऽ जे छै से हम बाजार। हाँ ठीक है ठीक है, अभी फैक्ट्री में हाँ, सुनो ने। रखिए रखिए, अभी बाद में हम बतियाएगा आपसे। ठीक है रखते हैं तखन। सुनू ने। हाँ ई अहाँ जे कहलियै 100 रुपैआ से तऽ जे छै से बाजारमे 20 रुपैआमे दै छै। उ जमाना चल गेलै कनिया, आब माय नहि गे। छै उ जमाना। गे। बड महग लेलिए हँ। 10 रुपया में 1 किलो मुर्गा दै छै, वह बीमारी वाला, कोरोना हाँ। वायरस वाला। आलू दै छै 16 रुपया। सुनू ने, हम मुर्गा के बात करै छी, मांस के बात कर रहल छी। एहि सब बीमारी सब बचबी, बुझली? ई कोरोना वायरस से बीमारी चलल छै, ओहिसे बचे के बेहतरीन इलाज छै। ई लगाओ आ कतौ जाओ, किछु करू, किछु नहीं होबे वाला। अच्छा, ई दोसर मांस छियै, बीमारी भगबै वाला? हाँ। अच्छा। सांप एहन कीड़ा एहिमे न प्रवेश कर सकैए, तऽ नाक के में तऽ इतना छोट छेद होइ छै की। आइए। हाँ। सुनू तऽ, ई दूगो हम लेबै तऽ कते अहाँ लेबै पैसा? हाँ, ई ई 60 रुपया के, ई 60 रुपया के मिलेगा। 80 रुपया। 120 रुपया। बुढ़िया घाटा लगावे छै गे, तू हमेशा घाटा लगावे छै। ले ने तऽ। है, सुनू सुनू। 120 रुपया, ई 60 रुपया। नहीं, ये दुनू जे छै से 60, 180 रुपया में अहाँके दिअ पड़त। हम आबै छी अपना दुल्हा के कनिया, लग जा तोरा कऽ। अंगना में कते परिवार छ, तते के ले ले ने एके ठिना। हमरा फेर सबके तोहरे के नहि एबै, दोसर घर माय, देख हमरा देना छै हमरा। सुनथिन, हमरा दोसर के नहि ठेका लेने छी। अहाँ अपना दुनू प्राणी ला हम दूटा खरीदेबै। एतै रुकल रहती। अच्छा, आबो, जल्दी आबो। जल्दी जब आइए। हमरा आरके बेचे। या किधर गया? लेना है तो बाजो, नहीं तो चल जाएगा हम। कोने गेलियै यौ? हाँ, कतऽ गेलियै यौ? दाइ के दाइ, ओ भागियो जेतै। मांस वाली नहि सुनै छै यौ। ये की भेलो गे? कथी के हल्ला करे छै गे? गे मे, गे मे, ई तऽ बदर खसुआ एहि मे नुकायल छै। एहिमे किला नुकायल छै? रुक ने गे, बाप रे, वायरस ढुक जेतै गे, वायरस ढुक जात। रुक। हाय हाय, सुनू ने यौ। ने करू घर ने ने गे। यौ। घुस जेतै। वायरस घुस जेतै। चलू ने, मांस वाली जे छै से गेट पर खड़ा भेल छै। जे मांस वाली खड़ा है तो हम ओतऽ की करिए? तोरा पता हो कि मांस में, मछली में, अंडा में, सब में बीमारी एले हन। कोरोना वायरस ओहिमे घुस जे घुस गेल है। हे भगवान, माछ नहि यौ, मांस वाली लोन मुंह में जे छै से लगा कऽ आ तब घुमबै। एहिमे जे घुसल छियै, देखियौ दाइ गे दाइ, ई तऽ बोरा चट्टी में जे छै से घुसि गेल छै बदर खसुआ। पागल छी गई, हमरा पूरा वायरस घुस जेतै अंदर में गई। ओना ने ना कर। उठो ने यौ, देखी तऽ बदर खसुआ की घुसि कऽ गेल छै। हँ? चलो पहिले। कतऽ लऽ जाइ छी तू हमरा के? गेट पर। कोरोना वायरस वाला जे छै, डर से जे छित्ता पठिया ओढ़ि कऽ जे बैठल छलियै, वएह जे छै से एलै हन जे मुँह में लगा कऽ फ्री अहाँ कहीं घुमि सकै छी। अच्छा। हाँ। नकाब गे, नकाब? नकाब नहि, मांस, मांस। कोन मांस वाली? चल, हम देखै छी, चल। चलू, पर ले। चलू, चलू, चल। जल्दी। तऽ हमरा देखा। कहाँ एलै दियादनी? एतै ना, पाई होती बक्सा में से निकालित गे। ए जाओ ना, हम चल जाओ दोसरो बाजार, हम दोसरो उमर घर हल्ला करी न। आबे जाय जाओ, मांस ले जाय चल, पता नहीं जाओ। कोन मांस बेचे है ये। हैया देखियौ ने, कते नीक नीक छै का, देखै छियै। है, छुइयो नहीं कहा न तखन से कि छुइयो हाथ नहीं। से नहीं छुबी ने बाबा, लोग लगबै छै मुंह में। जाएगा तो फिर वायरस वाला देगा तो। एकरे कोई मांस गे? छुबी ने। ना गे। मुंह में लगबै छै। ना, इसका कुत्ता उधर से भौंकता है, एगो खरीद के लगा दीजिए ना उसको बाबा भी के वायरस अपना धरेगा। कुत्तो ओकरो ले लगा देबे, ओकरो लगा देबे। कुत्तो है, दूगो बकरी है, ओकरो लगा देबे, बुझली? बकरी हाँ। इतना जो ऑर्डर हो रहा है ना। सुन, एगो बात कहै छी। हाँ। ई तऽ बड़ी निमन निमन। छोरा, छुएगा तू? हाथ नहीं लगबी ने बाबा, वायरस मुंह घुस में जाएगा लगबै उसमें छै। तो। तोरे चुगला केकरो लोग। हाथ में आप दोनों का मुंह लग रहा है वायरस जैसा, अब बोला ये वायरस घुस जाएगा। डिटॉल से हाथ मुंह धो के आते हैं बेचने के लिए। आइए, सुनू ने, तऽ पसंद करबै तऽ हाथ से नहि छुबै तऽ केना? आगे से देखो ने, कोन लेबै से हम खोलि दे। आँख से देखो। आ सुनू ने, केना दै छी से कहू तऽ। 120 रुपये, ये 60 रुपये, ये 80 रुपये। जा, गलती बोला गया, ये 80 रुपये, 60 रुपये। मतलब सबके अलग अलग हाँ। रेट है। काल्हि पूरा तऽ 10 रुपए बिकाइ छलै। उ देखिए जमाना चल गेलै बौआ। भैया, बीमारी सबके नहीं होता है, कखनो कखनो ककरो ककरो हो जाता है। है, तऽ अहाँ कहलियै जे 10 रुपया हम ये। जे कहलहुँ तऽ नहि देलियै, तऽ कहलियै 60 रुपया, तऽ अखनी केना जे छै से 80? 10 रुपया में सड़ल मुर्गा भेटता है चौक पर। कनी ओने चीज घुसे के बेच रहा है। बैठ। सुन जाओ। ना इधर। कनी सुन घुसे ना। के बैठ। ए, आलू तो 10 रुपया में भेटबे नहीं करता। पाँच बोला ले। हाँ। तऽ 10 रुपए बिकाइ छलै ने? हाँ। तऽ 20 रुपए दे दू ने। 200 रुपया लगेगा। लेना है तो लो, जेबी में पैसा है तो लाओ ना तो रे चढ़ा रे। सुनियो ने, 200 रुपया कहि रहल आ छै। लेके भाग जाएंगे तो क्या कर लेगा आप? ए, लेके भाग भागेगा जाबी। तो नो न उ रठिए के यही लगा मारि देबो। हमर माय अभी राइफल लेके घूमता है। सुनू ने। हाँ, ई अहाँके के छी? ई बेटी छी। तऽ बेटी नहि बुझैया। ई अहाँ 20 रुपया लगाइयो ने हमरा पाँच। बाप रे, दू चार 500 मार्क्स छै। ई मार्क्स से तऽ हम दू तीन बिल्डिंग पीट लेबै। कोरोना वायरस के समय आई, बाप रे, बड़ी बहुते मार्क्स लगैया। देखियो, हमरा एगो दूगो बकरी छै आ एगो कुत्ता कते छै। मार्क्स है? पाँच जाइ छी बेच के आ बिल्डिंग किनबी, 4 गो बिल्डिंग से किना देती। हम तो 500 के मास्क बेचबी, 1 रुपया बेचबी, 500 के एगो मास्क बेचबी। जाइ छी। नहीं नहीं बाबा, 20 मुनका घाटा रुपये। लगतै, बड महग लेलिए। 20 रुपये तो इसका छाती जो हमरा उ जहाँ बनता है वहाँ फेंकल होगा, वो भी नहीं मिलेगा। ए सुनियो ना बहिन ना। ए इधर सुन ना, 4 गो 5 गो ल ले। ए, एगो मुंह में लगा लिहा, एगो चुप कान में चुप लगा, चुप, ये फोन आ रहा है। एगो नाक में लगा लिहा, बुझली, पूरे ढक लिया। हाँ, हाँ, कोनो बाबा देखी फेरो हमरा हाँ, चलि के एलै बोल रहा फोन, है? सामान आबि रहल छै आ माछ आबि रहल छै। हाँ कहिए, मोतिहारी से। कितनी हाँ ऑर्डर लै कहिए। छी तू सबके? अच्छा मास्क चाहिए? हाँ अभी आ रहा है लेके। नहीं सुनो ना पहले। हाँ, चुप चुप। सुनो ना। ये 20 रुपया के चक्कर में हमको लाखों का माल करवा देगा। सुनो ना, हाँ, 5 गो लेम। नहीं आपको नहीं बोल रहा था, तखन कह रहा था कि 250, 5 गो दऽ दिअ। 250 के पीस लगेगा। रह ना, चुबी ना, नहीं रह ना, पैसा ला अपना पैसा। दै छी हम, पैसा दै छी। पैसा ला ना ना, क्या वहाँ डाले माय के खोखी होता 4 है गो ना। 5 गो लेबही? हाँ रुको अभी रुको। हाँ रहू ना, रहू। ठीक है, ठीक है। फोन आबि गेल छै और अभी माल आबि सबको रहल छै। पठा देता है हम लेके मास्क। कुत्ता जे छै ने ओ बहुत भोकैत रहै छै। हाँ ओकरो ले कोरोना लिया। वायरस से ओकरो बचने वायरस का घुसि ना। जेतै ना। हाँ। सुनू ने, रुकिए, 20 रुकिए। रुपए दऽ दियौ, दुनू लगा प्राणी ना हम के लगा लेबै आ एगो दूगो जे छै से अपना बकरी के लगेबै, दूटा हमरा बकरी ना ना, छै। 20 रुपया नहीं हेतौ। एगो इधर कुत्ता सुन ना। छै। 20 रुपया मांगे छै। 250 के एगो पाइ यऽ तऽ लाभो नहि तऽ चलो। ए, की करबी, बीमारीए है वहाँ, तोरा लाही पड़तो महंगा सस्ता, बुझली। इधर सुन, 4 गो 5 गो जल्दी ला, लेट नहीं कर। तऽ कहै छै 250 रुपया। हां जेते देते पहिले लेते। पैसा के बात कर। रुक रुक, हाँ फोन आ गेलै। ए, रुक my. हाँ हेलो। ए, सुनू ने। अरे बीड़ी रखली। हाँ, हाँ। तू साबुन नहीं लगेने छी हाथ में। हे 10 गो चाहिए, अखन लेके आता है, अखन लेके आता my. अरे रखो रखो। दोसर आदमी 10टा मांग वहाँ के चौक पर मांग रहल छै, चौक हाय पहले हमरा दिया ना। पहिले सुनू ने। जा दही ना। हाँ हमरा 5 गो चौक पर मांग रहल छै, 300 के हमरा दे रहल है तऽ चल। हाँ जल्दी लाओ ना, से 5 गो लाओ ना। 5 गो हमरा दे। बोरा लेना, बोरा लेना। एगो को नहीं मिलेगा। रह ना, बोरा लेना। जब आ गए। हाँ। जब आ ए, गए। रह ना तोरा की भेलो? जब आ गए खता के गए। चल के माल छले। हम की जाने के लिए ये हम ही लाने के लिए बुढ़िया ने तो हमारा करोड़ के माल हमर चले बोरा में। जकरा से लेलियै ओकरा कोन पैसा देबै? लाठियो में के लगा भाग गेलो। लाठी के लगे रहो। ओकरा सब लग भाग गेल गाँव में। क्या टुनकी वाली ओहि गली में घर छलैया, क्या हाजा वाली, क्या फाउती वाली गे, क्या भाई बाची बौनी, क्या कोरोना वायरस ढूक देता। आग लागल चलो कोरोना वाली वायरस उड़िया ढूक गेल देता। पैसा में लाठी ले वो लागे चलि गेलै। मागे 10,000 के वो छले चलि गेलै। क्या जो गे भाईवा कटी, क्या फाउती में चल जाबे, आब की क्या जाबी? टुनकी में चल जाबे, क्या वा क्या वायरस घुस देता तोरा देवता घर में गे, क्या धोछी मागे भूख लागल चल। या टुनकी वाली आ ओकर मर्दावा जे छला उ कोरीबा। एकरा घर पर बेकार एलही, 1 करोड़ के घाटा ले गेलो। सुन ना, बिना देखने किछु कहियो नहि ने सकै छी। हमसब दाम के दाम नहि दै छलियै, बड़ा बड़ा कऽ दै छलियै, तैं बुझाइ घाटा लागि गेलै।